कहाँ गेला कन्या? अरे निकले नहीं अभी अभी जमावड़ा कर दे एक बेर में तो सुनबे नहीं करी। फैन चढ़ा के चलल है। हाय तोहर पीछे तू देला डोवा ते फेन चला के चले ले हम बस बैठा। छिया कते महकै छै, हमर ना पियै छै, लेकिन बनायल तऽ हमरे खाइ छै। ए कहे बना के खा जा, हम अपन कमा के दे दे तो बना के खा जा। भाषण करी। भाषण की दोन कर छै, बड़ा कमा के खाइ छै, पूरा कमाई के तऽ दारू पी जाइ छै। दारू पी दे। हां हम तोरा से मांग लिया, मां मांग लिया एक रुपया। तऽ हम कहाँ से देबै? ए तो वैसे जमा करे तू करे जा, करे जमा करे जा। ओने रहू के ना देबै। खाली वनी रही हम। दर दे में सटिया छी हम। देह में सटिया छी ना तऽ। जमावड़ा करी। अपन बह के धरल बा नहिरा महिमा हमरा लगन जमौरा कैले। आ कह जाइ छी जे ने से ने बोला। कथी बोलती तऽ? नहिरा गेली तऽ कथी वादी ने नहिरा से? नहिरा आते तऽ हमरा लगन कला पी केना करै छै? ए तोरा कथी कहियो? ए तोरा देबे बिलिया। भिड़लै ना तऽ ओना कला करै छी। ए वो ना केला करी, वो ना केला करी, जमावड़ा करी ये अब घर के गार्जियन। ए हम ना छी गार्जियन तऽ अहूँ हमर गार्जियन ना छी, हमर गार्जियन है विदेश में। विदेश में गार्जियन है। ओ जरा के कते से हमें ना कर्जा में जान के देले ठेवा। आई गार्जियन वाला पागल है ना, गार्जियन वाला। कर्जा बर्जा देले है तो 2 रुपया सधा देले है। कर्जा भैया है, कर्जा भैया हम तो लाबा। एते दिन भागल गेला वो ओते रुपया पठाओ को एको गो रुपया निकाल के को भैया ला आ दारू पानी पी लिया। तो हम ई नौटंकी साहेब वाला ना छी, सती उनु छाना पीवाल। बाप बाजे रे के तोर बाप के हम तिरकुटी न खाने छियो जे तू हमरा पर बाजबा। तो हमहू केकरो कमाई ना खाइ छी, अपना घर वाला के खाइ। कह दे जे लगा देबा हम। देख लेब हमरा पर एना हाथ ना देखत, हम ऐसे अहाँ के खाना उना ना बना। ए तोरे नहीं बने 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 साल के पोती दे दे खाने के नाम के दे दे हमरा बहुए ना नहीं खाना बनाबा त ना बनाबा सार जाय छी हम ससुराल मौकी के लाबे छोड़ दे। सार नहीं तो जमावड़ा करी जमावड़ा नहीं बनेबो साचो के कन्या सार नहीं बनती खा लेती तो ठीक है। हे सुना ना ना रह तो के कुछ ना कुछ ना बनाबा। मर जा मर जा बुझिया मर मरबे करबा मरबे करबा तू। गाय गुंजा आय देखी नहीं छी बाबू टीका चनन करी से आ वहु लागी बाबू बात कह देतू तो मुंह लटका लिए। गे देखै छियै बाहर दे ना। गे आराम से बाहर न नहीं देखे छी चंदन में लाग जेते गर्दा तो तोरा। हां बाबू कहिया उठ जा ना बाहर ले छै तब अपन चंदन टीका करिहा। हे देखे छै झापर एके झापर में गाल लाल कर देबू। देखे ने छी बेर कत से कत गिर पड़ले, पूजा में लेट होई अब हमरा। तोहू केला एके रते पिता जाय छ तो अपन टकन चंदन टीका कर। गे बौआ उ त हम करते छी नहीं देखे छी कनिका लेट से बाहर त नहीं होते सवेरे उठे नहीं। बाबू तू जते चंदन टीका करके से कहला हम बाद में बाहर दे। बैठ आराम से बैठ पूजा भ जतू से सवेरे नहीं उठिए। हे दीदी इहो सब मीच खींच दी धर ना जते बड़ कपड़ा हौ सब ला खींच दै छियो। सब दिना रौदा नहीं उगतो देखै छी कते झाँप तोप करी है। गे दीदी ताले एतबी खींच दही। गई गुंजा सुन ना एक बाजी कही ना बाबू के आई बाजार है मांस लेती आधा किलो मुर्गा के। मुर्गा के? हाँ। खसी के खाई के मन करे तो बाबू बुलाबे देतो तब ना एक बाजी पूछ ना। पूछे छी रुक। बाबू हौ एगो बात कहिया? ए बोल ना कथी कहै छै? हे आई खसी के मांस आए ना ना। राम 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 सीताराम गए बकलेली तोरा दिमाग ना हो देखबी तो लाठी देखबी मुँहे में लाठी धऽ देबो। हो बाबू त तू नहीं खाइ छा आ हमरा सब के खाइ के मन करी त मन के मार लो। गए 12 बर्तन मचानी होते ए घर में एको दिन माछ मचाले कत केन बकलेल है। काकी घरे से भरा बर्तन ला आबा आ बाड़िए में चूल्ही बना के खाइ लेबो। नहीं नहीं खाइ के तो ये घर अंगना से बाहर खाइ हमरे जो अइला ने बाजू सब नाम नहीं ले हमरा ल। त बाबू हो पैसा दहा ना तब त लेबा। हम दे पैसा ओहि सब के लागे हम पैसा उसा 1 रुपया नहीं देबो। खाए के मन हो गए त साग सब्जी खो ना मिठाई उठाई खो ना दिमाग ना हो माछ मांस खाते लोग। छोड़ गे छोड़ बाबू के केतनो कभी त नहीं सुनतो जो ला कपड़ा जाय छै हम खींच जा छी लाब छोड़ दे ला साबुनो ला लिए। होते सीताराम हे भगवान चनन टीका त भ गेलै। अरे जोरी अरे चुरबा सबक अरे धक्का जमारेगा तू नाच नहीं करा तू के छा हो रे रुदल के के ने पहचानता है रुदल हाँ। हंसनाई से तो बुझाई छा महसासुर खानदान में जन्म ले ले आए आए ए गांव के हम दमाद है क्या दमाद आ, दमाद से ऐसा बात कर रहा है सारा बदतमीज। ए दमाद छौ है मर्दे केकर दमाद छौ? छदिया के चिंता छदिया के छदिया के छदगा के झटका जमाया है झटका छदिया के घर किधर है? ए छे इज्जत से बात करो ना ससुर हता। आ उस सार के बात छोड़ो ना किधर घर है मैं तोरा बुला गया। हट मर्दे लाज शर्म नहीं लगी छौ ससुर। आ आ साला मारेगा मारेगा भी हम दांत झाड़ देगा। है मर्दे हट हट जाई कोना में कोना में जाबा ना तो सीधे जाबा तो केकरो से पूछबो तो छेदिया के। ऐसा बोले ना जय मन होता हुए बोलता है साला सुन जाओ रे जाए तेरे दूंगा मैं। जल्दी जल्दी चल लेट भ गेलै बहुते बाजार या या कते झटका रे चिरा से चलू ना कह दे आधा ठर के दिने त सबेरे सकाल जइतै। ये पूजा एनी आओ। हां भौजी कथि भेल? कत गेल छलियै? पोखरी गेल छली कपड़ा खींचा। ये आ पोखरी गेल छली कपड़ा खींचला आग सायल हबा घरे। ये भौजी कथि ला मजाक कर छी अहाँ? गई दीदी तोरा से कला मजाक करता दारू पीने छलो जा छलो गिरते पड़ते। ये पीनाइ नहीं छोड़ने हबा पूजा। सही में भौजी या? ये साचो के कहै छी हम झूठ बोलब यहाँ ला। गई दैया गई आइले त कहूं जे घरे हे बोबा दुनिया के पूरा टोल जाल ची करती। कथि कहै छी भौजी वही दुआरे नहिरो उगड़ के बैठे छियै जे दू चार दिन नहीं रहबी ना तो मर्दाबा के सबक सिखतै तो दारू पीनाइ छोड़तै। ये पूजा एते जे दारू पिया अहाँ के घर वाला त कतो धामी ओझा से नहीं देखावल होई हवा। ये भौजी ओइ कोर फुटा के हम कत देखैगा सुनैगा त जिंदगी भर नहिरे में उगरने रहबै। कथि करियै सोचलियै जे ससुरा छोड़ के नहिरा उगरबै त मर्दाबा के अकल ठिकाना आते लेकिन उ ठिकाना आबे वाला लू सुधा त हमरा घर चलू ये नंदनी बाजार के लेट हमरा। आगे दीदी साची के जीजा हेतै चलि आयल। गे पागल तोरा ओइ के डर होइयो आ हमरा डर घुसि गेल जे मर्दाबा दारू पीने होतै त बाबू कते फायर होतै चल झटकारि क। बाबू किनका किनका भोया बोरी ना दून कथी करे छी आइ लगी? ए क्यों ना बाबू अकेले पानी नहीं लगी एगो गिलास लाओ ना एगो गिलास लाओ आ दुन के चेस्ट करी छी। यौ यहाँ किया ना हेंगरा पकड़ा गेली के चोटी हम तो दूधा वैष्णव छी हमरा घर में दारू पानी बंद करू ना ई सब बोलना लगाओ ना गैस लगे हमरा। है बाबू जाओ जाओ मरो साले नहीं बाबू गैस लगी गैस लगी आगे आगे डबल से गैस लगी महाराज। सीताराम हे भगवान केहन नंगा है एकर बाप रहे दर पीबा तो कहले बेटा सुधर जते बेटे के बियाह कर देले लेकिन ये तो ओकरो तो बड़का दर पीबा निकल गेलै कि केना गुंजाइश हमर बेटी करू तब दुए दिन पर भागि जाइ नाक नहीं देल जाय। सुन सुन बाबू कल ये 1000 के मिठाई के फेंक दो। चुप ना मुंह तो भभकाई दे मां के कते बजने है बाबू। सीताराम हाय हाय ये बुढ़वा के एक रत्ती दिमाग नहीं जैसे कोई हमरा। ये बुढ़वा के दिमाग नहीं है कि यहाँ के दिमाग ना होबा आय जब जाने छी हमरा घर में दारू पानी नहीं चली है त यही से कैला पिए छी ये गे बउआ के ये सब साइड करवाना ये अरे जो लाल टपक लाल टपक ये लास्ट पैक नहीं ना होबा दारू के कोई ना ना महकै है महकी है ना दारू के ना पे दारू ओ कथी है कथी है बाबू आ अपना बेटी के संस्कार कर दीजिए। छोड़ दे ना बाबू के सीताराम हमरा मारी छी त मारबे करै छी ऊपर से बाबू बहुत उठबी छी दबा के बात कर जाएगा एक रत्ती संस्कार नहीं है। देखो नजमान जेना बाबाजी आदमी पर जे हाथ उठबै छी हाथ हम न बोटे तेना सिकुड़ जाय गेल। जी बाबू जा जा जमाना नहीं करो इज्जत करेगा सुकुर इज्जत करेगा। या करहीबा हमरा बाप के इज्जत करबे के सिखबै छै आ ये अपना भाग हाउ संस्कार देने बाप मताई। ए कर ए बेचता हुआ नहीं रह के चल हम कत जा चल अपने में चल कमा के हमरा खीबै छै जे हम तोरा जोरे जाइयो आइए से एक बोला चार मैं मांग के ले चल जोरे करहीबा जब हम नहिरे से बोरा लके जाब चाउर के त हम वहाँ जाके लाए जा रहब ना गे बेटी गे कोनो मठ मंदिर में ल जाके कोंटी धर्म न दे देखी त करहीबा के एको रति बात विचार होई है। बुझि गेलियै, तो सब कते बड़का बच्चा से चल। कतऽ हम जाओ? तोरे जोरे हम दारू पीते पीते जिंदगी बिताए भाई, हम कतौ नहीं जाए वाला छियो। यौ नजमान, कैला के दारू पी के अहाँ अपने आप के बिगाड़ने छी? अते बढ़िया देह हबै, फेस देने हब भगवान, कम से कम कोनो नीक काम करब तऽ नहि हेत? दारू पी पी के तऽ जे हो 5-10 कट्ठा खेत रहे सब बेच के तऽ चाटि लेली, आब कथी करब? यौ जी, कहा के यौ राजा जनक जी जे रहे, अते बड़का राजा रहे से तऽ अपना बेटी के भार उठा भी नहीं सकल के, आ हम कोन गली में छी? अब बुझि गेलै कि बुझि गेलै, हमरा जे है से रामायण पोथी के बात नहि कर। अब मौके चल। ए सुनू पहिले। जाले तू दारू नहीं छोड़बे ताले हम नहीं जेबो तोरा साथे। आइ के बाद नहीं पीबू, चल। ई दारू बोतल दारू आ क्रिया खाओ के दारू नहीं पीबे तभी हमर बेटी अहाँ के घर में अहाँ देख रहे। सबके दारूए दारूए कहै छी तऽ लिउ। हम दीदा फेंक दो ना बोतल। ये दारू का लगा छोड़। हाँ, फेंक। ले छोड़ चले ने दारू। क्रिया खाओ की आइ दिन से दारू नहीं पीबे। क्रिया खाइ छी आइ दिन के बाद तऽ दारू नहि पीबै। कह तो सीताराम राम राम। सीताराम राम राम राम। हो बाबू, आब ई सुधरतै कि नहीं सुधरतै ओ हम भगवाने ऊपर छोड़ दै छियै। हमहूँ कते दिन नैहरामे रहू? जतऽ जाइ छी ततऽ सब दूसै हब। हमरा जाही दा ससुरा, जेना रखती तेने हम गुजारा कऽ लेब। ठीक है बेटी, तो जो नहीं होते ना तो हम अबो 2-4 दिन के बाद, आ एकरा कंठी दिवा देबो बाद में हम। होते बाबू, ला ना तऽ हम बैग तैग पैक कऽ लै छी। ठीक है हाँ बेटी। गे दीदी, हम बैग आनि दै छी। गए दीदी के रेडी कर दी, जो घर में जो। चल गे दीदी, चल तऽ भीतर चल। नजमान, आप बैठू, ताबे अइले बैठू। हम बैठे छियै। आराम से बैठू, बैठ रह, बैठ रह अच्छा से।